में तोरा। आ देखो टूट गेलो जे करे या मर गेल। ये नहीं आलू हुआ पकड़े ला भीड़ पड़े जता। भनसा क्या करे? काम के लिए छै। सब चीज जोड़लहा चितलहा जा के भनसा क्या के तू खाइ छी, तही में तू घोड़ा चल पकड़। बाबू चल, महीने महीने के माइक के भीड़ गेल छै लड़ाई करे ला। घर अंगना कते घिना गेल छै। एकटा बजर खसुआ दू दूटा बहु कर लेलकै, दुख हमरा दए देलकै सब चीज के। एकटा ओना चीज देखै छी, गौ बाबू गौ बाबू, सबटा पाउडर के की दशा करने छै मुरम मचलुआ के बेटा गो। एकटा हमर सब दिन तऽ गेलै टिंगा उतारि के, ई एकटा रहि गेलै हमरा। देखी की करने छै सब चीज के, देखी मुरा तुरा के सब के फेंक देने छै। केना के रहबै घर अंगना मे, केना के रहबै? मन छै मुड़ी मचरा, मुड़ी मचरा के सब हमर एहन नीक नीक पाउडर आना कथी सब फेंक देने छै। ओ केना रहबै? बुढ़वा के कहै छै तऽ बुढ़वे हमरा 10टा बात कहै छै, ओकरा कहै छै अहाँ कहै छै। केना करबै? हमर कपार जरि गेलै। कतऽ हमर बाप माय बियाह कर देलकै नहि ता छै। सब पाउडर के छीट देलकै, सब चीज कर देलकै। भरि दिन अंगना मे काम करैत रहै छै, करैत रहै छै, सबटा काम ओहिना रहै छै। हम केना करबै? साइकिल के गिरा देना छै, मुरा फेंक देना छै, पाउडर हमर सब एहन महगा हरा देना छै। केना करबै घर अंगना मे, केना करबै? आ आबत तऽ एकटा देखा दै छै छौड़ा के, मुड़ी मचारि दे, मारिते मारिते मारिए देबै हम, कहियो छोड़बै नहि। सब दिन गेलै हमरा दुख दए कऽ, हमरो ओकरे कारण से हमहूँ चलि जेबै, अछिया पजारि कऽ चलि जेबै हमहूँ। केना करबै गौ बाप? कपार दुखा दै छै, काम करैत करैत थाकि जाइ छियै। नहि रहबै घर अंगनामे, केना कऽ रहबै पता नहि छै। डाँर पीठी टूटि जाइ छै अंगना घर बहारैत बहारैत। सबटा पाउडर के छीट के राखि देलकै। एकटा के कहबै मुड़ी मचरुआ के बेटा के लए कऽ जो, जतऽ जाइ छी ततऽ जन्मे लेलियै, छौड़ा कपार मे के साटि देली। कहता हमरा नहि तऽ तू नहि राखबी तऽ के राखतै? तोरा कथी लए करि कऽ लाबि लियौ, तोरा कथी लए करि कऽ लाबि लियौ? इएह दुख दै लए, इएह दुख दै लए मन दै छै। झोपड़ी वाला छौड़ा के झोटा पर के जतिया ने अंगना मे लिरी बिरी कर तब था भेटतै। तब ओहि बुढ़बा के आबऽ दैतै। कतऽ गेल छलै के नहि लागल छै टिंगा बिदार वाला बुढ़बा, था नहि छै। ई साइकिल तक के सब गिरा देने छै। देखी तऽ केना करबै हम, केना करबै घर अंगना मे, केना के रहबै? केना करबै? मुँह थाकि गेलै अंगना घर बाहरे दुआरे थाकि गेली। केना करबै असगरे मे का खाना पका का कटैत कटैत मरि गेलियै। घर अंगना मे कोइ ने चल दै छै, कोइ ने कहीं बोलो बगलो करे सब भूख लागल बा? नहि राखल बिया। बौआ, भूख लागल बा ना? आगे में अरे हमे छौरा के देखत ना एते देर रुइया ठाड़ा है छै देह मे। कथी भेल? की भेल? कथी लए कानै छै? ई लखवा लगा छौरा सब चीज अंगना में छीट देलक, हमर पाउडर छीट देलक। के देतै लाइफ को? अरे के छै रे? जे नहीं से सब रे। उतार। ना, जाओ जाओ, मम्मी उतार ले जा। उतार। मम्मी ए, ले। उजे छीट देली, उजे छीट देली, कथी छीट? ए, वो के के छै? कथी छीट? नहीं ये ना भले छै हे। अरे बारह बुझाइ छै, अपना बारह। पहिना अथी के छै? ई सब सब चीज छीट देलकै, सब चीज। खाना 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 छै। की केली बाबा? सब चीज अंगना के राखि छीट कर के राखि छीट कर के राखि देलकै सब चीज। हमरा पता के मरि गेल। सब चीज राखि छीट कर के राखि राखि छीट। आय मने कपार पर बन गेल भाई लोकनी लखवा वाला छौरा, फौजी वाला छौरा रहत, बचल खसुआ रहत, लाइन में सटा के मारि देबू। चिन्ना नहि छी। ए ए, तोरा बाप का कुछ आधार नहीं छौ हैं? एके कटार नहीं छौ रे, कना मारे छी का? बारह बजे छै बार। आगा चुप हो, नहीं कानते। चल जोरा से, चल जोरा, चल जोरा ना तो ढाना बना के मांग चल के खेबी त ए। नहीं छ। करियो एको रति तमीज छ। ए, एको रति तमीज छ। ये लाल है बुबु। छोरा हमरा जिया दे छोरा त। कोन का डर के, कोन का? रे रे, ओना जबी बास में तुनकी में त नहीं छ हैं? कला की कर को तो की बिगाड़ को? ई ई की की का सा सा का चीज कथी छी, कथी छी? सही टका में देना छै, 500 टका में की बन? ई कबर जरुआ के बेटा हमर कपार चढ़ देलकै। हर मतलब हमर सारा चीज बीच कर राखि राखि कर देलकै। मुझे मुड़ी बचा के मुड़ी दे, मुड़िया फोड़ दे, मुड़िया कार फोड़ दे, फोड़ दे। बाप रे, भए गेलो बुढ़ लेल दुनिया में। बारह बुझाइ छै, कपार चढ़ गेलै घर अंगना गौ बा। कते आज घरे पता। असगरे हम काम। ए, कथी रे, ओते टाका मुँह बाब के चिल्लै छी? की भेल? हाँ? चीज कर ओकरा मुसरी छोड़ा आटा मौका कानल के की भेलै एकरा गो? मुसरी आटा न खसतो ए, कना के तोर भीतरी हन चंडाल छौ चंडाल भी के चंडा सही जो ने छोड़ा के लागल के छोड़ा के देख दे छोड़ा क्या के राख देलके राय छनो देखी तो हकर बिका छोड़ा का ले गाय पेट में धरे जाए रखनी तोड़ देबो हो ए छोरा के खसो रे मारबी तो यते नटिन यते खाय बदमाश भेलै कल भी कर तू बर्बाद करे छी काम करी नहीं हम की भीड़ पर से काम करे बाप रे छोड़ा के लोग नहीं कहै छै एको रति लोग नहीं कहै छै अपना जिंदगी में हम जब ओते नहीं तो बाबू कहते गो ए, ई कभी कर तू बरबै सत में भगवान के नहीं भेलै त एकरा हेतै कहियो देखी छोड़ा के मार दी तो नहीं नीक वाला बात है तो से हम कह दै फिरी तो छोड़ा के दे हम चल बाप फिरी तो छोड़ा के दे तोड़ देबो कलाजा तोड़ देबो का सटका लगा बियाह कर के लाव जाए तो बहुत सीधा बहुत जगह रवि के दिया बोला के चली मारे ला बाबू बोल के एते भीतरी तो चंडाल छै एकटा मुसरियो टा खसतो तोरा करी ना काम कते भीड़ पड़े छै करी ना काम करी छोड़ देती वहिना छोड़ सर जेती पाउडर फर किन के लाव देतियो कहियो ने किन के लाइट डाली कहियो ना गाल बजबै अनकर जानवर अनकर धिया पुता या माय कहै छै लोक के भीतरी और जुड़ेला छै भीतरी तोर बड़ी चंडाल जोका भेल चल ओकरा जाइ छै। मुड़ी मोचा के लाइन में सटा के मारि देबो हम ओ ओकरा जाय दिना या तू भीड़ जबी तै दिना तू बुझले स्वर्ग पहुंच जबी चल जब चल जब छोड़बो नहीं एकरा एकरा हम मुड़ी मोचा देबो हम बुझ ले और गो हमर लोग कर के दस साल बुढ़वा करता लड़का पोता जय जीव ए बुढ़बा के दे नाटक है जो ले के जो हमरा से जो हमरा नहीं चाहिए जो बुढ़वा के नाटक छियै कलाजा फाटि गेलै बेटा से सात बार मला रही जे पोता के हँ तोहर भीतरी एहन कठोर तो के शैतान जानी जाइत ना तऽ सब हमरे घर बात छै हमरे मारे छै एकरे गैर बात दै छै एकरे गैर बात दै छै दिने दिने याय मिलानी हेतै काल्हि मिलानी हेतै उ टिक जरुआ तोरा मिलानी रह तो अंगना में वे लड़े लगबो जे तोरा हमरा में वे ए, उ कथी छै मोन पर गाठी ओ हमर धिया पुता छियै हमर जानवर छियै तऽ हमरा लग नहि रहतै कतऽ रहतै हम नहीं रहब अंगना घर में नहि रहबी जो निकाल नहीं रहबी नहि रहबी तऽ नहीं रहबी जो नहि रहै छै चारि दिना यार रहबी तऽ अपने भक भक नजर सूझतो है कोन दशा होइ छै कोन बाँस के दहा बनै छै तब तू देख लिए चारि दिना तू रही नहीं रह तब पता चलतो पाँचम दिना नहीं तू अपने में नहीं एलही डिरिया जो ने तू अखनी नहीं बड़ा अबै पानि छौ नहीं अबै कहियो नहीं अबो जो तोरा देख लै छियौ हम कहियो नहि आबै छी कहियो निकला टेस बेटा के केना के एहन दशा कए के मारलक भीतरी एको रति कचोट छै बरे हम राम खेलन जते हमर दर्शक लोकिन सब छियै देखै छियै हमर वीडियो देखियौ एगो परिवार रहै दोसर लड़का रहै लेकिन दोसर परिवार ये एलै बियाह कए कऽ लाबलियै बड़ा तकलीफ दै छै मानि कऽ चलू कि हमरा मरि गेलै तब हम दोसर केलियै अपने सबके हम कल जोड़ि कऽ विनती कए कऽ कहै छी प्रणाम करै छी जे अपने सब एहन कर्म नहि करबै हम एगो जेना सखा करलियै संतान तेना अहाँ सब नहि करबै अहाँ सब मिल कऽ रहबै मिल कऽ सब चीज करबै हमरा जखन अहाँ नहि करबै अहाँ सबके लागि हम ई सब करबै जी बल्कि एगो लड़का छै तऽ वएह लड़का देख कऽ रहि जाउ अहाँके भाग तकदीरमे नहि रहै जीवन साथीके पूरा साथ दै के अधे रास्तामे छोड़ि देलकै महसूस कए लेबै लेकिन एहन दशा अपन नहि करबै अपना शौक सेहनता लागी अपना धिया पुताके बलिदान नहि दियौ नमस्कार देखियौ हमरा पोता बा गोर लागलू लोकके गोर लागी बाबू हे सब गोर लागै छै बड़ी दुख भए गेलै हमरा पोता माय मरि गेलै सौतीन क्या करब करला लावल मरा कोन बिगन दुख हम कहै छलियै ओ नहि लऽ जाके पढ़े हुए लिखे लेकिन दर्शक मानू बाबू हम सब आग्रह करै छी ई वीडियो अगर नीक लागत तऽ लाइक शेयर सब्सक्राइब करबे टा करब हमरा आरके जरूर कहबै बच्चाके मुँह देखे बेल आइकन घंटीके जरूर दबा के कमेंट लिखबै जी हाँ यदि अपने सब चाहबै नीक नीक मैथिली कॉमेडी देखैके लेल तऽ मैथिली ढोलहा चैनलके सब्सक्राइब कए देबै आओर नीक छै खराब छै बढ़िआँ छै जे भी छै हमरा सबके वीडियो बनेला कमेंटमे जरूर जानकारी कए देबै नमस्कार नमस्कार।